दीदी ई बुढ़िया केना काम काम करत रहे कौआ नहीं त घर में आ देखियो ना अखन ककरा अंगना चल गेले हन। हमरा तो बुझाय अपने आर के खिस्सा बतियाए लगे हन ककरो ककरो अंगना में। हां ओकर त आते खिस्सा बतियाए के गलिए कुचिए जात रहे अपन सबके हमेशा खिस्सा चुगली करत रहे छै जे अपना सब दुख दै छियै हुनका। आज तक त कहियो दुख देलियै ने, लेकिन हम तो सोचे छी कि आब जे दुख नहीं देलियै आब एहन दुख देबै जे बुढ़िया घर छोड़ के भागि जेतै घर से है ना। हट घर ई कोन आदत भेलै अंगने अंगने बुल के चुगली चपाटी करनाइ ई सास माय के लक्षण है। खाय ला दै छै के पिए पिए ला दै छै के कपड़ा ला त कथि ने दै छै बुढ़िया के। रे अहाँ सब कथि चांचा कहै छी दुनू माय कत गेलै? ए my कत गेल से हम के जाने गेली अंगने अंगने बुलल जे घुरे है। एना किया बजै छियै my कत गेलै? ए लागे my के ठिका के my के ठिका लग हम सब बैसल छी ना तै त पूछै छियै my खाना खेलकै my? हमरा के पता जता my आओ त जाके अहाँ सब पूछिए ना खाना खेला कि नहीं खेला। बूढ़ सूढ़ हो गेलै कनी ध्यान रखियो। ध्यान केना रखबै? ध्यान रखबै my के हमरा देखी नै चाहे कोई। अहाँ के my नै है की? हमरो my है लेकिन हमर my अहाँ के my ना त अंगने अंगने नहीं जाए ककरो खिस्सा करे ले। अहाँ के my त एहन या जे हमर दुनू दियादनी के त भरि दिन खिस्से करे यार टोला पड़ोसा में जाके। अच्छा हम दुनू दियादनी की बिगाड़ली छै my के से पहले कहू त। हम कुछो बिगाड़ने होबे कुछो नहीं बिगाड़ने हमर त हमर अहाँ के भाईजी के दुनू के त एते बुराई करत रहै छै। कहै छलै बुढ़िया जे हमर बेटा एहन छै जे एगो काम काज नहीं करे जानती है जे बेटा एहन रहते त सौरिये घर में नून चटा के मार। चुप चुप अहाँ झूठ बोले छै। हमर my जे सबके my they भगवान। अपना कान से सुनबै ना तब पता चलत। दुआरे बुझलियै ना हम सब त जानै छै केहन छथिन तै दुआरे कहै छी कि my के ओते बात नहीं बुझल करियो। अहाँ सब लाला के नया नया पाबनि तिहार में कपड़ा दै छै लत्ता दै छै सब किछु दै छै एतने my के आगे पीछे करियो। जोरे जोरे कपड़ा दे एकटा के पूछे है जोरे जोरे दे दिया ने कोई मना करे या दैला खाली यही सब दे दू। हम कहलु my के नहीं देला भैया त हमर सब के बाते ने पूछे छथिन की कहै छै हम। चलू ठीक है जे हो गेलै कोई बात नहीं। बुढ़िया है के कनी ख्याल रखियो ओकरा समझलियै? बुढ़िया है ख्याल रखबै घर में बैठ के अपना रहते बुढ़िया के अंगने अंगने बौआल घुरते। आब उम्र भेलै बेटा पोता भेलै सब कुछ भेलै। अब घर में मन नहीं लगे त सखी बहिन पास चल जाए भाई बतियाला त अहाँ सब के मन के हमरे खिस्सा कहला जाए अपन मन नहीं त बतिया नहीं जेता। कहियो ना दीदी भैया के कि अपने दुनू के ने हुनको दुनू के खिस्सा करे छथिन केहन केहन बात कहै छथिन से। हम त पर घर के बेटी आइली हन एहि घर में अहाँ त इएह घर के छियै वएह my के बेटा छियै तब किया खिस्सा करे अहाँ के? हमरा सब के बारे में त बढ़िया बात बोलैत रहे my हमरा सिखाबैत रहे पढ़ाबैत रहे बुआ ई चीज नहीं करू नहीं कर बढ़िया खिस्सा हम सब करे। त ओकर बेटा छियै कहिए देलकै त की हो गेलै कोन सा घट जेतै? अच्छा अपना काम पर मारबो करतै त बर्दाश्त क लेबै हम। हमर सबके बात अहाँ सबके नीके ने लागे ऐसे नीक हम दुनू दियादनी के त चल जेतो रह त सेहा नीक रहत रहे कैला घर में रह छी से नहीं जान पड़े। चल जाओ हम सब तब कल जुड़त अहाँ के कत जेबै कत my गांव चल जेतै कतौ ए त हम नहीं त अकेले रहब। हां रहू असगरे कहीं नहीं जाए के अहाँ सबके अहाँ सब जे कहब उहे करब। बोलू की करे के? देखो करे के किछो नहीं है my के जे आगे पीछे कर छै से केना अहाँ दुनू भाई बंद क दियो एते आगे पीछे नहीं करियो बुझलियै कि नहीं? मैं मर जात त मर जात साथ के देत बहुए सब ने साथ देत कि मैं दे ले। हां भैया ठीके कहय सही में भाई त बोलू ना की करे के? किछो नहीं खाली बुढ़िया के आबे दियो आ देखियो केना केना अंगना में करे किछ नहीं। हमरा बुढ़िया के हम चाहै छी जते दुख हमरा दुनू दियादनी के दे ओते दुख हम सब दिए उनका बस ये हम सब चाहै छी। हम सब दैला नहीं चाहै अहाँ सब हमरा सबके साथ दियो। अंगने अंगने खिस्सा किया कहने गोरे हमरो सबके तकलीफ होइया ना। हमर सबके त हमर सब अहाँ के भाईजी के सब खिस्सा करे my के समझा दै छै अभी सबके सब कुछ बता दै छै ओकरा आइ के बाद नहीं होत कुछो बोलू। चलू ठीक कनिया देखियो अइले की भेलो my? कहलिए देखी चारू बैठल छी आ एक भोरे से हमे तक से सब सागो पटा देलिए केनाहु आ गाय के सानी पानी दऽ देलिए आ भूख से हमरा ठार नहीं भेल जाइए एकर खाय ला दिअ कनिया। अखन त ना दू छिपा खा के गेलै हन ये बताइयो अखने ना खाना खा के गेल छलियै आय कनिया कहाँ देलिए खाय ला? काल्हि भोरे एतेगो रोटी आ तरकारी देलिए बसिया सेहो बसिया एकदम अरुआयल रहे तरकारी आ रोटी टूटबो नहि केलकै बेटा के देखते गिरगिटी जकाँ रंग बदलै छै जे हम सब खाना नहि दै छियै बसिया रोटी खाय ला दै छियै अहाँ के आय। आ से सुनियौ ना 2 दिन पर खाय ला देलिए सुरखुरु कहल है बेटा लग तू दुनू केना चुप छै रे? चुप छै रे देखी की बात त देने छलै खाना आ बिना खैले में देखियो ना बिना खैले में एहन दे दासा है से पहले हमरा कहू अहाँ। तू झूठ बजै छी my गे? हम झूठ बजै छी त हमर कनिया झूठ बजै तोरा कहै के मतलब से भेलो भेलो ना तोरा कहै के मतलब कि हमर कनिया झूठ बजै है? टिपना लो झाड़ू हमे एक पोसलियो पाललियो आइ बाप जे छै से मजदूरी कऽ कऽ तोरा जे छै पोसलको पाललको पढ़ेलको लिख लेलको। आइ एते दिन से पोसि पालि कऽ तोरा एते बड़ा केलियो आ 4 दिन नहि भेलो कनिया के एला से आइ तू कनिया के बात मानै छी माय के झूठ बनबै छी। कैला कैला टिपना लोर चुआ रहल छै कै लेल? हां बेटा सबके रंग देखा रहल छै अपन। दू छेबा खाइयो लै छी आ तब कहै छै हमरा खाय ला नहि देलक। हां पुनः किए झगड़ा केने छी अहाँ सब? हो गेलै बात, कथी ला बात के बढ़ाबै छी? बैठ माय। बात हम बढ़ाबै छी कि अहाँके माय बढ़ाबै? बैठ जो। केहन हमर पेट पहाड़ भऽ गेलै। आइ तोरा सगे बाप रहो जिंदा। जयनगर से ने जयनगर से काम कऽ कऽ एते जे छै पटरी बना कऽ नीने आबै छलो गमछीमे बान्हि कऽ जे हमर बेटा सब खैते। बेटा सबके पोसै पालै छै बुढ़ापा के बुझाइ कि ई दुनू भाई अपना दुनू के साथ में देवला अपने दुनू के कोनो रंग देखावे पर। हां ये तंग कऽ के बुढ़िया के भगावे। दुनू माय के पीछे पड़ल। हां चल भूख लागल। हां बाबू भूख लागल दियो। नहीं होते दियो ना भाई के दू मुक्का मारियो ना भगाओ ना अंगना से तीनू माय बेटा के तबियत नीक होते। माय के आगे पीछे जे लटकल है से केना तू अखन कहै छी जे माय भूख लागल छौ खैबी? केना आबै छलै तोरा आधी राति में भूख लगै छलो तऽ सिरमा तरमे हम राखै छलियै खाय ला, तब उठि कऽ दै छलियै दुनू भाई के खाय ला। आइ कते जे छै से हमर पेट पार भऽ गेलै। की करबी की करबी? खाइयो ले मगर मस्तन के कानबो। माँ हाँ रे बौआ आज तोहर मन पसंद सब्जी बनलियो मटर पनीर के, तोरा नीक लगे हो ना मटर पनीर के? हाँ जहिया से तोहर बाप गेलो तऽ मटर पनीर तऽ आँखो नहि देखलियै। ठीके कहै छी। आइ हम लेके आइयो तोरा ला पर्सनल बनलियो। दुनू भाई कहलिए कि माय के मटर पनीर के सब्जी खिया दे। के माय के माय के की भऽ गेलै पेट में? दीदी बड़ जोर से पेट दुखा लागल हमरा। बाप रे बाप की भेल अहाँ सबके? हमरो माथ दुखा लागल। बाप रे बाप कते पेट दुखा। भैया देखा ना कनियो केना छटपटाइ है। की भेल? माथा दुखाइया हमरा। माथा दुखाया? बड़ जोर माथा दुखाया। जादू टोना कऽ देलक बुढ़िया डेनिया हमरा। अच्छा अहाँ सब माय के खाना दिए। भैया चलो दवाई लऽ के आबै छी। खाना दियो अहाँ सब। आ रहलियै दवाई। अहाँ के पेट दुखाया? पेट के आ माथा के दवाई याद कऽ लो। चलो कनिया आब भगैली कहै छै अपन भूख तऽ चूल्हा फूक आ साउस के भूख तऽ माथा दुख उठल आ तब तुरंते तब माथा दुखाइ छलै पेट दुखाइ छलै तऽ फेर किया की भऽ गेल? ओ तऽ हमर सबके छलै नाटक बुझलियै कि नहि? जेना अहाँ नाटक कऽ रहल छी यानी गिरगिटी नहि तऽ अहाँ रंग बदलि लेबै। तब की अहाँ बदलबै तऽ हम सब नहि बदलियै? कनिया बौआ कहलखिन मटर पनीर के तरकारी बना दऽ दिअ कनि खाय ला। जरूर दीदी। बौआ कौआ जे कहलक हम से दै छी ने हम अहाँके। हेलो ये किया ना अहाँ सब भऽ गेलै? की भऽ गेल ये? चुपचाप बैठू ने शांत से दैया खाय ला खोआ भरि के रोटी। कनिया अहाँ तऽ रहियै खानदानी बेटी संस्कार के, अहाँ तऽ समझैके चाही ना। अहाँ किया मुँह चमकाबै छी? हमरा एना करै छी तऽ एक दिन तऽ अहूँके मायके अहाँके भौजाइ दुख देत। है चुप रहू, हमरा माय बाप के नाम नहि लू अहाँ। हमरा नैहरा के एक बेर नाम नहि ले सकै छी अहाँ। कनिया बौआ कहलकै मटर पनीर के सब्जी बनले आई बसिया रोटी आई नमक मरचाई। हमरो पता है कि बसिया रोटी है कुत्ता ला रखने छलिए लेकिन दऽ देलहुँ अहाँके खाय ले। भूख लागल छलै भूख लागल छलै एते नहि गेलै दऽ देलहुँ अहाँके। नहीं देलिए कुत्ता के हम खाय ले। यानी कि कुत्ता के खाना हमरा अहाँ खुआ रहल छी। ओहो बड़ा नसीब से भेट गेल से सोच लू। वो बेटा कह के गेल तैं दैयो देलहुँ नहीं तो उहो नहीं देती रहे। खैर हम तऽ अहाँके दुर्भाव नहीं कहब। भगवान से दाता दिनकर से मनाबै छियै। हे दाता दिनकर अहिना दुनू पुतोहके कोखिमे वंश दिहो संतान दिहो आ जतेक हमरा करै छै अहिना दुनूके हमर पोता जे छै से बदला चुका लिहो। बाप रे बाप ये शराब लै छी अभी सब खाय ला के खानो खाय ला दी ऊपर से नाटक करबै घर से हुनकर आके निकाल दू घर से बुझलियै कि नहीं? देखलियै खाहो ला देलियै शराब हो जेतै से एहन कहीं साउस माय भेलै हन जे एहन कहीं साउस माय भेलै हन। शराब नहि दऽ रहल छी तऽ कथी देबै? आइ घर दुआर सब हमर अहाँ सब आयल हमरा एहि घर से धक्का मारि रहल छियै, रोटी में लात मारि रहल छियै। ई वन देवता भेलै। ई ओना ना सुधरे वाला दीदी रुकती। कनिया कथी कहै छै कनिया धनिया हमरा पार में लेत न झाड़ू झाड़ू देत झाड़ू कनिया झाँट के भाग चुगली पाना हट घरे चुगली हट घरे चुगली बहुत बर्दाश्त कर ले अब तो चुगली चल निकल चल कनिया हम कत्ता जाओ कत्ता जेबै से पकड़ गुदरी पुराना पकड़ चल निकल लात बाटी चल निकल रोड पर कत्ता भीख मांगे त मंदिर पर जाकर हम कत्ता जेबै कनिया हमर घर द्वार घर कत्ता जो कहीं जो हमरा सबके छोड़ देत बकच देत जात अब जे हमें गांव गांव भीख मांग के खैबै कनिया जीबै अहाँ के लोक नीक कहत कनिया लोक नीक कहै जे बेटा के निकल जाओ अहाँ बुझलियै कि नहि बेटा काम से पहले निकल जा जाओ सीधा कनिया कम से कम तो बेटा के आबऽ दियौ ए बेटा के आबऽ दियौ चल चल बेटा के आबे दियो बेटा बा एकरे बेटा के आबे दियो दुनू बाप रे बाप बढ़िया बने छै काल आब दूर भऽ गेलै अपना आब अपना सब नीक से रहब हंसी खुशी जिंदगी बिताब आब हमेशा के लिए चलि गेलै बुढ़िया टेंशन बाप रे बाप हट घड़ी माथा पच्ची कैले रहै छल हट घड़ी खाइल दाना पचे नहि दै छल अखन की जाने गेलै कथी करतै जाय दियौ जतऽ गेलै गेलै बुढ़िया बैठत तऽ कोनो कोना मे कान ए हे दुनू आयत तऽ उल्टा पुल्टा जा जा की रे लियो दवाई लियो लियो दवाई ए my कहाँ गेलै हमर my कहाँ गेलै my my के खिला देलियै ये कन रहल छी अहाँ सब बोलू ना हे बोलू ना की भेल अहाँ सबके my तऽ खेलक खाना कनी नहि खेलक भरि दिन खाना खेलक जते बनल छलै ओते खेलक आ ककरा अंगना जाके बैसल है नहि बैसल है से नहि जाना दुनिया के हमरा दुनू दियादनी के मारलक होय तऽ केनियो हमरे सबके अहाँ सबके शिकायत करे और की जे कर लक्षण है से छूटे वाला है की अहाँ सब झूठ ना बोलै छियै हम माय नहि करब हम किया झूठ बाजब दुनू गोतनी दुनू के अंगरा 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 के मारलक अहाँ देखियौ झाड़ू आके पैर तोड़िए झाड़ू लऽ लऽ के छोलिए छोली दुनिया के मारलक ताले my कहै छलक हमरा देह में दमे नहि है देह में दमे नहि है आज चौड़ी के मारे दुनू गोतनी के मार मारे के बेर में कते दम आबि गेलै से नहि जान पड़े भैया हां बोला ई सब ठीके कहै है लाइफ तऽ रहले है ठीके कह रहले है कतऽ गेलै माये हमरा आर के नहि पता कतऽ गेलै नहि गेलै आबे दियौ बुढ़िया के आइ आबे दियौ अहाँ खाली करैत होते फेर अगर हमर ड्रामा देखबै आइ हमर ड्रामा आबे दियौ बुढ़िया के सही कहै छ तू आबे दे हमर कनिया के मारत नहि कुछो कहै छै तै तऽ मोन बढ़ल अहाँ के my के ओकरा खाय ला देबे कहै छै पिए ला देबे कहै छै कपड़ा लत्ता देबे कहै छै तऽ फेर कैला मारत से अहाँ जाके जाकऽ पुछिए ने अहाँ सब भाई जाके my सँ किया नहि पुछली चल दुनू भाई तऽ माथा पर बैठल छी my के रे समैया रे केहन तोहर सन जोग रे रे समैया रे केहन तोहर सन जोग रे कखनो हँसाबै छै तू कखनो कनाबै छै हाय रे किस्मत खेले खेलाबै छै रे समैया रे केहन तोहर सन जोग रे रे समैया रे केहन तोहर सन जोग रे कखनो कनाबै छै तू कखनो हँसाबै छै हाय रे किस्मत खेले खेलाबै छै रे समैया रे केहन तोहर सन जोग रे हे भगवान कते आशा से हम बेटा के पोसलिए पालिए जे एक दिन बुढ़ापा के सहारा हेतै आ से हमर बेटा आई घर से पुतहु मिल के निकालि देलकै कहलकै भीख मांगि के खो गो रुकू रुकू हाँ भैया अहाँ तऽ सरोज के my छियै ना? My नहीं छी, अगर my रहती तो घर सब बेघर नहीं हती रे भैया। हमर जिंदगी अब जीना बेकार छे भैया। की भेल अहाँके? एहि बाटी ताटी लऽ के भिखारी जकाँ कतऽ घुमै छी अहाँ? भैया कहै छै घर के घटी पर घर हंसी, की अपन जे छै से हम कहानी हिनका दुख भरल हमर कहानी छै की सुनाइयन। रुका रुका रुका, ए विदेशर के माँ, ए मारे मारे मारो मारो। की कहू, देखियो ई सरोजवा के मैच की भेलै या, लगैया घर तर से निकालि देलकै। कमल बिहारी के मैच या? हां हां ये दीदी। ए की भेलै यहाँ के? आई हमरे जे छै से जहिया से हमर घर वाला मरि गेलै तहिया से हमर पुतोह कखनो देखऽ नहि चाहै छै। सब रंडी खंडी सब है, अहाँके गुजारा होइत देत घर में, अहाँके गुजारा नहीं होइत देत घर में। की कहूँ, हमर बेटा ओहिठाम रंग बिरंग के तरुआ भरुआ भुजुआ सब रंग के दालि भात तरकारी सब रंग के बना कऽ खीर पूरी मार मिठाई खाइत रहै छै। आ अहाँके नहि दैत रहै? लेकिन आइ तक हाथ उठा कऽ नहि दै छै। तब यही रंडी सब। बेटा केहन है? आ जब हमर बेटा पूछै छै तऽ हम कहै छियै हँ बाबू खेलियौ, हम बर्दाश्त करैत गेलियै। बेटा जे पोसलक से बेटा नहि फेर कैला देखलक, ई टटैल फटल जे रोटी देलक, मौगी के कुछो नहि कहलियै। नमक तऽ बड खराब है। बसिया रोटी नमक मरचाइ इएह भरि सब दिन जहिया मांगै छै तऽ खूब होइ छथिन। एकर बुढ़वा के इएह दैया खाला, अपन सब खाया खुआ मलिदा। अहाँके बेटा केहन है? ओ होइए है कोन खानदान के बेटी सब, ऐसे नहीं देखै छियै? हमर बेटा नहीं बात मानै छै, जेना जेना बहू कहै छै दीदी तेना तेना जमाने भऽ गेलै वएह है। बूढ़ी बुझलियै, अब जमाने छै वएह है। तऽ जमाना छै तऽ एना के my बाप के निकालि देतै? माय के देखबे नहि कोइ करे है, आ बहू के देखै है। तऽ छोड़ि देबै हमसब? केना छोड़ि देबै? चलू तऽ कुछो नहि करबै। कथी छुआ देबै तऽ भैंसुर लगती। चलू चलू तऽ आउ हमरा पाछू पाछू। लऽ जेबै तऽ ए मारि देतै, बड मारतै। एक तऽ मारि के बेगला देलकै या। अरे हम सब जाइ छियै, चलू ना चलू ना। देखियौ केना हम नहि जेबै ने, हम बेटा पुतोह लगे कतौ जाइ छै नदी नाला में धसि कऽ डूबि जेबै मरि जेबै। हानि बेटा पुतोह के नहि होय तऽ डूमब कैला? घर चलू दीदी, मरि जेबै तऽ देखै लए अयबै। नहि नहि चलू तऽ केना नहि खाय दै। चलू चलू सारा दुनू के देबै थूक। चलू चलू अहाँ चलू तऽ आउ तऽ खाय ला नहि देतै। अहाँ सब माय के कहाँ हमरा की पता? रे रे नाटक करै जाइ छै। कथी के नाटक? कथी के नाटक? माय मार की भेल माय के? ये की भेल? एना केना छी तू? लिए घुमा के कहाँ गेल छलै तू? खोसिया खोसिया रोटी खियाबै है, देखै छै ई सब। आँय तोरा सबके लाज शरम नहि होइया? तू कहै छली कि हमरा माय भागि गेल तऽ तू एना आँय तूहे केली सब दुनू आदमी मिलके सब खाय अपने खुआ आ बुढ़िया के दे टटल फटल। ये हमरा कहलक कि अहाँ के माय हमरा से झगड़ा कऽ के गेलन, खायला दिली तऽ खायला नहि खायला जाके झगड़ा कऽ के गेलन। यहाँ थूक दे दुनू भाइये के। आ तू तू की करै छै? ई की की करै छौ? जे कान में पढ़ा देलकौ बौ तही बौरा लगलै। जे कहते वही न कर मानबै। अच्छा नहि my I कोइ नहि भेलो, आ बौसा भऽ गेलो। आइ तऽ हम एकरा सुनलियै की कहै छै छौड़ा? छौड़ा कहै छै कि बहू जे कहतै सएह न करबै। बहू जलमलको चुपचाप रह बैठ। आइ भागल जाइ छै घुमेला कोटेला बैठ तऽ हियां तऽ लेलियै पकड़ि के। तोरा हम कुछो चीज के दुखी दै छियौ गे? नहि रे तो नहि दै छी, तोर ई दुनू मौगी करे हौ एते। लेकिन तू तऽ बाहर भीतर चलि जाइ छी, लेकिन आइ एते शरम नहि होय दुनू के? तो तऽ दुनू तू चुप, तोरा सब छोड़बो नहि। तू चुप तू चुप। हां अखन हम दुनू आयल छियौ ना। हां तू दुनू फैसला कर तऽ पहिले। हमरा एकटा चीज बताबो, आइ एकरा जे छै एकर बेटा छै, ई एकरा जन्म देलकै, काल्हि तोरो बेटा हेतौ। तोरो एनाते नहि करतौ, बूढ़ भऽ जबह तऽ अहिना ने तोरो ससारतौ। इएह बात कहलियै भैया। दीदी एतनी बात एतनी बात हम कहलियै दुनू पुतोह के, जते हमरा करै छै तते अहूँ सब। माफी मांग, माफी मांग, माफी मांग। दुनू कहीं के बाद गलती नहीं करबै। मैं हमरा माफ कर दू गलती से। टटल फटल तो रोटी खियाबी बुढ़िया मोगी के नहीं दुनू रोटी तोरे दुनू के खाए पर दही वही दुनू के खोते खोते में घोटत खो खो घोटे ता बुआ घोटत दुनू के। कहै छै सुबह के भूलल चिड़िया अगर शाम में घोंसला में चलि आबै छै तऽ ओकरा भूलल नहि कहै छै। लेकिन अगर हमर पुतोहु सब समझलकै लेकिन देरी से समझलकै, आखिर समझ तऽ गेलै। खैर हमरा जे करै छै ओ अपना समझथिन या ज्ञान के कमी से। अरे कमला आ तोरो कह दै छौ समझ आइ दिन से एहन काम नहि एम्हर लोग दूसरे हो गांव समाज। बाप नहीं छो, बाप तो मरि गेलो। मरला के बाद ककरो सैं जे मरि जाइ छै ओहि औरत पर कते बीते छै वएह टा जनै छै। लेकिन तोरा दुनू टा के मुंह अभी छाड़ा सब की जाने गेलै, तोरा दुनू के मुंह देख के बेचारी जी रहल छौ। My है तो my बुझली ना, my के अथी कष्ट देबी ना त नरको में जगह नहीं भेटत। एकटा बात बुझ राख, अगर ककरो ई जमीन जायदाद लिख देलकौ ना त टन टन गोपाल लैत रही लैत रही है बौआ। अखन ओएह मालिक छौ सब जमीन जायदाद के। निकाल घर आ सोफा के सब समाज मिल के आइ दिन से बुढ़िया के दुख देली त। हां बाबू चलो आज के बाद नहीं हां दुनू छोरो माफी मांगी। नहीं ना है तो गलती मैं से माफी मांग, मैं से माफी मांग। आज के बाद नहीं कोनो गलती करो तुझे कभी से हम करबो बाबू। अब मैं के बस में रह, बहू के बस में नहीं रह। पूरा दे तो दुनू के बुझली ना। गलती बाल बच्चा करे छै तो my बाप माफ कर दे छै बेटा। एक my बाप मिलकर 10 बाल बच्चा के पाल ले छै, लेकिन 10 बच्चा मिलकर एक my बाप के पालना एकदम ठीक कहै छै। ठीक छै आब हम सब जाउ ना। हां जाओ, हम सब जाइ छियो। समझ लिया बात। आगे बाद एहन कोनो अहाँ सबके शिकायत नहीं सुने के मिले। नहीं ना शिकायत माय गेल छल हड्डू में कटेला गांव समाज की कहय नि कहय रे। आ मैं जाय मरिए जैतौ हैं त कोई गांव समाज जे छै से तोरा दरवाजा पर पाइनो हरबै ल आबितौ। मौगी सब के बात नहीं करिए दुनू चारा। ठीक है चाची तू जो घर जो चुरकी उखाड़ देबो। ठीक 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 चलू चलू अपना सब जे होय हम सब जाओ ना। हां ठीक छै जाओ चाची, आवाज से सुधर जाओ, ठीक से रह जा, हम सब जाय छी। चल मम्मी चल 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 जाय जो तू सब खाना उना बनो, हमरो भूख लागल है। देख लेलिए दर्शक बंधु केहन केहन लीला भेलै हमरा घर में। यो एखन एहि युग में अहिना करै छै बेटा पुतोह सब। बहुत माँ के जखन अपना सोहाग मिट जाइ छै, पति चलि जाइ छै, तऽ ओकर बेटा पुतोह बिल्कुल माय के कष्ट नहि समझै छै और ओकरा अहिना कष्ट जे छै से दिअ लगै छै। किया तऽ नया मति गति के पुतोह आबै छै और अपना दूसरा घर के आबै छै तऽ ओ साउस समझलक, ओ अपना माँ नहि समझलक और अहिना कष्ट दै छै। आ बेटा तऽ रहै छै परदेशमे रहै छै, जहाँ रहै छै तऽ बेटा की जाने गेलै जे मायके कष्ट दै छै की दै छै। तऽ जेना जेना घरवाली समझेलक तेना तेना जे बेटा कयलक। लेकिन एना नहि करबाक चाही। माय मदोदरी छै तऽ जहिना अहाँ देखलियै दूगो समाज एलखिन आ कते समझा बुझा कऽ आइ हमर दुनू बेटा सब समझ गेलै। तऽ ई सब वीडियो अहाँ सबके लेल जेना अहाँ सब हम समझा बुझा देलियै आ समझ गेलै हमर बेटा पुतोह सब, तेना दर्शक बंधु अहूँ सबके हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी जे ई बात सही भेलै या गलत भेलै। तऽ जेना हमसब समझेलियै बुझेलियै तेना अहूँ सबके घरमे अगर एहि तरहके कोनो घटना हैत तऽ समझा बुझा कऽ और घर जे छै से बसाबैके कोशिश करबै। यो घर उजाड़ैके तऽ सबटा करै छै, लेकिन घर बसाबैके जे शान्ति अगर जे काम करै छै वएह महान होइ छै।